प्रणाम करै छी अपने लोकनि के। मिथिला क्रिकेट शो में अपने लोकनि के हार्दिक स्वागत अछि। आइ हम गप करब दिल्ली कैपिटल्स और आरसीबी के बीच खेलल गेलै match Chepauk stadium, sorry, Chinnaswamy stadium में। लेकिन ओहिसँ पहिले हम एकटा गप अहाँ सबके कहबा चाहै छी जे शायद ही अहाँ सबके कोनो वीडियोमे ई चीज सुनबाक लेल भेटल हैत या भऽ सकैए अहाँ सबके जानकारी हुए या नहि हुए। के आर के तरफसँ जे ओकर तुरुपके पत्ता छै सुनील नारायण, तकर पूरा नाम की छै? सुनील नारायण के पूरा नाम सुनील नारायण यादव छै। ओ उत्तर प्रदेश के गाजीपुर के रहवला है, सूर्य कुमार यादव के पड़ोसी। सुनील नारायण के परदादा के एकटा अंग्रेज अधिकारी उठा कऽ लऽ गेलै वेस्ट इंडीज के त्रिनिनाद। सुनील नारायण के परदादा बहुत बड़ा गन्ना किसान छलथि। गन्ना के खेती करबाबऽ के लेल ओकरा ओतऽ लऽ गेल गेलै और बंधुआ मजदूर जकाँ ओकरा रखलकै। लेकिन सुनील नारायण के पूरा परिवार कहियो दोबारा भारत नहि आयल और ओ सब ओतै के निवासी भऽ गेल। ई बात सूर्य कुमार यादव खुद कहलकै जे सुनील नारायण यादव के पूर्वज हमर पड़ोसी छल। सूर्य सुनील कुमार नारायण यादव एकटा एहन खिलाड़ी अछि, या एना कहियौ कि दुनियामे एकटा वएह खिलाड़ी अइ आइ के डेटमे जकरासँ गेंदबाज और बल्लेबाज दुनू डरै छै। किया तऽ जहन ओ बल बल्लेबाजी करबाक लेल अबै छै तऽ मारि चौका मारि छक्का सँ ओकरा सबके हालत पंचर कऽ दै छै। जहन बॉलिंग करऽ अबै छै तऽ ओकर मिस्ट्री शायद ही कोनो बल्लेबाजके समझमे अबै छै। तऽ चलू हम आब गप करै छी दिल्ली और आरसीबी के बीच खेलल गेलै मैच जे चिन्ना स्वामी के स्टेडियम में खेलल गेलै। टॉस जीत कऽ दिल्ली कैपिटल्स के टीम पहिले बॉलिंग चुनलक। दिल्ली के कप्तान, जेनाकि पहिले कहलहुँ अहाँके कि ऋषभ पंत, जकरा ऊपर स्लो ओवर रन रेट के कारण एक मैचक बैंड लागल छलै, ताहि लऽ कऽ ऋषभ पंत के जगह पर दिल्ली के कप्तानी अक्षर पटेल केलकै। आरसीबी के तरफ से पारी के शुरुआत विराट कोहली और फाफ डुप्लेसी केलकै। दुनू के बल्लेबाजी ठीक ठाक चलै छल और दुनू खूब बढ़िआँसँ शॉट खेल रहै छलै, मगर 23 रनक स्कोर पर फाफ डुप्लेसी 6 रन बनाकर मुकेश कुमार के गेंद पर लंबा शॉट खेलऽ के चक्कर में फेजर मैकगर्ग के हाथों कैच आउट भऽ गेल। विराट कोहली सेहो ज्यादा देर नहि खेल पेलक और 13 बॉल के सामना कऽ कऽ 23 रन बना कऽ ईशांत शर्मा के गेंद पर विकेट के पाछा कैच आउट करा लेल गेलै। 16 साल के बाद ईशांत शर्मा विराट कोहली के पहली बार आउट केलकै। रजत पाटीदार मैदान के चारू तरफ शॉट मारि रहल छलै और दे दनादन 29 गेंद में अपन अर्धशतक पूरा कर लेलक। लेकिन 32 गेंद खेलबाक बाद रसिक डार के गेंद पर ओकरा अक्षर पटेल कैच लपकि लेलकै। रजत पाटीदार 3 चौका 3 छक्का मारलक। बिल जैक्स सेहो रजत पाटीदार के बहुत नीक साथ निभबै छलै। बिल जैक्स 28 गेंदक सामना केलक, 40 रन के पारी खेलकर कुलदीप यादव के गेंद पर अक्षर पटेल के हाथों कैच आउट भए गेलै। बीच बीच में कुछ कैच एहन बहुत छुटलै पाटीदार के। कैमरून ग्रीन 23 गेंदक सामना कऽ कऽ 30 रन बनेलक, नवात, लेकिन नवात रहल। लोमरोर 13 बॉल के 13 रन बनेलक, 7 गेंदक सामना केलक और खलील अहमद के गेंद पर ऊंचा से शॉट खेल कऽ विकेट कीपर पोरेल के कैच दऽ देलकै। दिनेश कार्तिक आयाराम गयाराम भेला ई मैच में, ओ खलील के दोसर शिकार बनल। स्वप्निल सिंह ओ सेहो आयल और गेल, ओ रसिक डार के बॉल पर आउट भेल। करण शर्मा 5 रनक पारी खेलक, लेकिन ओ रन आउट भऽ गेल। मोहम्मद सिराज 0 रन बनेलक। एहि प्रकारेण आरसीबी के टीम 187 रन 9 विकेट के नुकसान पर बना पेलकै। ईशांत शर्मा, कुलदीप यादव और मुकेश कुमार के एक एक टा के विकेट भेटलै। खलील अहमद अपन 4 ओवर के कोटा में 31 रन खर्च कऽ 2 खिलाड़ी के आउट केलक। दिल्ली के फील्डिंग बहुत ही खराब रहलै, बहुत सारा कैच खसलै, लेकिन ओकर सब गेंदबाज गेंदबाजी बहुत नीक केलकै। आरसीबी के दिल्ली कैपिटल्स के तरफ से बल्लेबाजी के शुरुआत डेविड वार्नर, जे चोटक कारण बहुत दिन से बैसल छल, और फ्रेजर मैकगेल केलकै। डेविड वार्नर मैच के पहले ओवर में स्वप्निल के गेंद पर विकेट मिड विकेट पर बिल जैक्स के द्वारा कैच कर लेल गेलै, लेकिन फ्रेजर सेहो एहि मैच में नहीं चलल। सेहो के मारल शॉट से बॉलर के तरफ जाइत बॉल के बॉलर के हाथ से टच भऽ कऽ ओ विकेट में लागि गेलै, जाहिके कारण फ्रेजर मैकगर्ग 2 चौका 2 छक्का के साथ 8 गेंद में 21 रन बनाकऽ आउट भऽ गेल। अभिषेक पोरेल सेहो 2 रन बनाकऽ यश दयाल के गेंद पर फर्गुसन के कैच दऽ देलकै। कुमार कुशाग 2 रन बनाकऽ सिराज के गेंद पर एलबीडब्ल्यू भेल। पावर प्ले में दिल्ली के टीम 4 विकेटक नुकसान पर 54 रन बनेने छल। 5वां विकेट के रूप में अक्षर पटेल और से होप के बीच शानदार पार्टनरशिप बनै छलै और रन रेट मेंटेन छलै। होप 23 गेंद में 29 रनक पारी खेल कऽ फर्गुसन के फर्गुसन ओकरा करण शर्मा के हाथों कैच करवा देलकै और एहि शानदार पार्टनरशिप के तोड़ि देलकै। अक्षर पटेल 30 बॉलक सामना केलाके बाद अपन 50 रन पूरा केलक, मुदा 39 गेंद के सामना केलाके बाद 57 रन बनाकऽ 5 चौका 3 छक्का के साथ आउट भए गेल। ओकरा हाफ डुप्लेसी कैच केलकै यश दयाल के गेंद पर। स्टब्स 3 रन बनाकऽ ग्रीन के द्वारा रन आउट कर देल गेलै। रसिक डार 12 गेंदक सामना केलक और 10 रन बनाकऽ आउट भेल। कुलदीप यादव 6 रन बनेलक, मुकेश कुमार 3 रन बनेलकै। एहि प्रकारेण दिल्ली के टीम 19.1 ओवर में 140 रन बनाकऽ ऑल आउट भऽ गेलै। एहि मैच के आरसीबी की टीम 47 रन से जीत लेलकै और अंक तालिका में 8वां स्थान से 5वां स्थान पर आबि गेल। आब आरसीबी के सब मैच अगर जीततै तकरा बाद प्ले ऑफ में जायके संभावना एखनो छै, जकर परसेंटेज 35.65 छै। वीडियो केहन लागल अपने लोकनि कमेंट बॉक्स में जाकऽ अपन अपन कमेंट देबै। साथ ही वीडियो खत्म करऽ से पहिले एक बात कहऽ चाहै छी कि जे सब एखन तक एहि चैनलके सब्सक्राइब नहि केलथि यऽ, कृपया एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके टच कऽ कऽ ऑल के बटन सेलेक्ट कऽ लिअ, जाहिसँ लाइव जखन एतै एकर नोटिफिकेशन अपने लोकनिके भेट जायत। साथ ही इहो बात कहऽ चाहै छी कि अगर वीडियो पसन्द आबय तऽ अपने लोकनि एकटा लाइक जरूर करब। तऽ फेर भेटै छी अगिला वीडियोमे, तब तक के लेल नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय मिथिला।